देखी ना, एहि घरमे लेना छलै। यहाँ एहि टोलमे बेच लेबै, एही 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 चलि जेबै ओहि टोल। पौरका तऽ 2 लाखके बेचनो रहियै आ एबरी दब देखै छियै बड़ मन मन्दा भए गेल। 1.5 लाख तऽ तैयो बेचबै एबरी अबीर आ फिचकारी। ले जा जाओ होली के रंग अबीर, ले जा जाओ पिचकारी। जा अंगने अंगने बेचे ला आबै छियै? हाँ, हमरा ओतऽ दोकान पर। हमर बुढ़बा बेचै छै। ए अंगने अंगने अहाँ बेचै छियै? टोले टोले हम बेच लै छियै ने। आधा हमरा भए जाइ छै। ए आउ ने तऽ अंगने आउ। आ होली छै, बुलि कऽ टहलि कऽ बेच लै छियै अंगने अंगने। होली आबै छै ने सालमे तऽ एक दर बना बेच लै छियै, राखू ने। आ दोकानमे बैठल बैठल कनि मनि गैकी जाइ छै। ए फिचकारियो लए के छियै? देखियौ ने, देखियौ हरियरको अबीर छै हैया। ए ए खुल्लो अबीर बेचै छियै ने? खुल्लो छै आ जकरा बेसी पैसा नहि रहल तऽ खुल्लो दए देलहुँ। सब सब कलर के छै। कनिया बड महग लावलियै। ए महग भए गेलै। हाँ, बड महग एवरी दाब जे महग देलकै। परो साल से एवरी आगि लगल छै, महग छै। कुनौली नहि जा दै छै लाबै लए। ए इंडिया नहि जा दै? नहि, कुनौली बॉर्डर एकदम बंद कए देने छै। ठीक है, जे हेतै से लेबे करबै ने। कते रुपया पड़लै एकर? एकटा के 500 पड़ै छै। पॉकेटे लेबऽ तऽ आ खुल्लो छै या डिब्बो वाला छै, तोरा जएह मन होइ छै सएह लए देख। खुल्लो हैया खुल्लो छै। ओ तऽ रंग छियै। हाँ, रंग छै डिब्बा मे। तऽ ई कथी छै, सोना चांदी मे मिक्स छै कि 500 रुपया? अरे सुन ने, कनि मिला जुला के ला ने, कनि कम कए देबै, 10-20 टका कम कए देबै। की करबै, गरीब आदमी एबरी तक कोनो जान नहि दै छै रंग तंग। हमरा तऽ कुछ नहि फुराइयो। 500 रुपया जे पैकेट अबीर लए के जे लोग होली खेलतै, कलर छै, कलर छै। कथी कारण से आगि लागि गेलै? गो बाबू गो, कहै छै देशो बेच लेलकै सरकार, नेपाल देश। आ तेल कते महग छै एहि से बुझ। गाड़ी से गेल रहे लाबै लए, मोटरसाइकिल से गेल रहे पिचकारी लाबै लए लंडन। आब बुझ जे हमरा एहिसँ बेसी तऽ भाड़े के लागि गेल छै जाय आबै मे। ए तू एमसीसी के कारण महंगाई बढ़ि गेलै ने? तेल लगल छै। ए ठीके छै, हम बाबू के बतबै छियै, पैसा तऽ बुढ़बे देतै ने। बाबू, बाबू। की कहै छ? हे लावल अमेरिका से। अमेरिकन छियै ई? अमेरिकन हे, ई छै चाइना के, तऽ महगा पड़लै ने। की बात छै बेटा, की बात छै? कहलियै बाबू की से रंग अबीर फुचकारी आर घरे में बेचे ले लैया तऽ कीन लेतियै। अच्छा, कट केना कहै छ? ई लावलियै कतऽ कहै छै, ओतऽ से कहना रे। स्विट्जरलैंड से तऽ भारस कतऽ छै, भारस ओतऽ से गेलै किलो। बड महग। व्यापारी आदमी छै। केना केना दै छी? ई दै छियै से 1000 रुपया किलो। अच्छा। आ ई छै, एकर दाम छै 600। फुचकारी के दाम 600 बाबू? फिचकारी छै, एना के लल रंग आना भेलै। बुझि गेलियै, हम बूढ़ भेलियै, हम बुढ़ारियामे आब ई सब देखने नहि छी कहियो। बाबू, कहलियै एकटा फुचकारी बौआ के लागी लऽ लेतियै आ ई अबीर लऽ लेतियै, रंग लऽ लेतियै। डिब्बो छै, डिब्बो छै। पैसा के बात केना हेतै? तऽ मिलतै, मिलै छै तऽ मिलै छै, नहि तऽ हमरा ई दिमाग मे नहि अथी राखब। एना सुनू तऽ, कोनो भी बात होतै तऽ बाबू पैसा एकटा अबीर के दाम छै 500 रुपया। बाबा, ई छै अमेरिकन पीला रंग, अमेरिकन। अच्छा। आ ई जे छै, ई छै से एतऽ कहलकै लंडन, लंडन से लावल। अच्छा अच्छा, लंदन से लावल। लंदन नहीं, लंडन से लावल। तऽ कहलियै बाबू ले आनलू ने। सुन। हे ई छै बाबा चाइना के। ई केना बेचिए हम गरीब आदमी? हाँ, बुझि गेलियै। सुन, ई केस जे पकड़लियै रौद में नहि पकलै है। आइ हमरा 85 बरस भऽ रहल छै, एने ओने नहि भऽ रहल छै। हमर सब तऽ देशके बात आ सब बातके बात बुझैत रहै छी, रेडियो से, टीवी, मोबाइलमे हर भी बात। बाबा, ओते छोड़ि दे, हम बेचै लए आयल छियै, दोसरो ठिना जेबै हम बेचै। जेबै हम बाजार। बाजार बाबू, बाजार में मंगनी थोड़ी देतै पाइ। नहि भेटतौ बाजार में, ओहू सब महग देतौ बाबा। ओहू महग देतै तऽ महग तऽ ओहिठाम महगे लाबबै, ओहिठाम जेबै। बाबू, कीन दौ तऽ ने। नहि, बाद में हेतै, ओ बात नहि होतै। राखै, ई ठक ले। तोरा कतौ ने ठकले भेटै छौ तऽ गाममे आबै छी लऽ लै छियै दू चारि टाका आ 10 टाका टका के आ बाबू गाममे आबै छै हँ गरीब छै लए लौत न कतौ गरीब लेबे छै हम हम करतै धनिक छियै लावलकै सोर पारि कऽ तब नहि एलियै बाबा हमरा फटकारै ठीके छै अहाँ जाउ काकी नहि लेतै तू हमर गामे गाम यार फिर जे तोरा बजतो नहि पिचकारी लए ला ने एकटा कहै छै हे फिचकारी ला ले फिचकारी कहै छै नहि लेतै तऽ कहै छै फिचकारी ला हमरा ले। लग पाइ नहि छै हमर बाबू लग पाइ छै हँ पाइ हमही गिनबै ने जो निकाल लए ले ने बाबा एकटा कथी लंगना मे बैठेली तऽ लिए पड़तौ एकटा कोनो जरूरी छै तोरा अंगनामे हमरा अंगनामे बैठेलियौ हमरा दर भावमे हमरा नहि पसन्द पड़लै हम नहि बाबू लेबै हँ टोले टोले बेच कऽ खाइ छै व्यापारी छियै दए दौत न सबटा सबटा कमा कर ओकरा दहक से टोले टोले 10 घंटा बरदा देलकै हमरा अखनी क्या गोड़ा हल्ला ये दै नहि छै भेलै हँ आब चलि गेलै ने बाजार हल्ला दै छलै या हम कहलियै ओ लै छै सब ठीके छै जाउ काकी जाउ हे? दोसर अंगना मे एहि बेच सबमे हमरा कनि एहि मे से लऽ ले ने तू एकटा नहि डिब्बे बुझै लए छै ले। एक नंबर ठकी छै हे एकरा हम नहि चिन्है छियै के साले साले साल आबै छै ई बेच के कोठा बनेने छै कोठा आ इतना कहै छै हम गरीब छै ई छी ओ छी एकर बात मे पड़ि जाइ छै एकर बहकामे नहि पड़त ठीके छै बाबू छोड़ि दौ तऽ हँ। नहि लेथिन तऽ ओते कथी लए सुनाबै छथिन जाउ ये सुनेबै नहि। चाची जा जाउ जा उठ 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 है तोर अंगना नहि ने जाइ छौ हमरा ना उठ। लिअ चाची जा ना तू घर में जा ना लिअ जाउ जाउ जा जाली के टटाल छै टेटाल नहि रहतै ललका एना छुछे बोलिए टेटाल नहि छै ओहिना आबै टेटाल एना एना समटै छी एना एना कथी लड़ाइ करबी तू जाउ ने जाउ लड़ाइ ने नहि करबै तू तऽ ठकले आबै छी तू निकल जा ठकल आयल छै कि समटै चलि आयल छै। जा ए मुर्बा मुँह सम्हार के बा जा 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 जाउ ने ये जाउ ए, तू जे तक धोती समटै छी हाँ। आ, धोती समटै छी आ ए धोती समटै हम मार खेबै नहि लेली तऽ कथी करबो बरदा देलकै हमरा के अंगना गेल रही एहि दिन से हमरा नहि बोलाबिय कोनो होलीमे बोला लै छै आ सब भऽ बुझऽ लगै छै तऽ बाजारमे जा कऽ लेब अंगनामे बैठा कऽ बोला कऽ आ लेतौ नहि आ ससुर आ पुतहु बकठाही करैत रहै छै चलि तऽ एलियै इएह घर छी पौर साल एकरा अङ्गनामे 1000के हमरा रङ्ग अबीर फिचकारी सभटा लेने रहै जाइ छियै एकरो अङ्गनामे ओ नहि चलि आबै एकरा अङ्गना सिखबै लए ताबे चलि जेबै हम बेच कऽ कहि नहि दे झगड़ लगनसँ नहि अपना लेलकै ने लोकके लिअ देतै ले जाय जाओ ले जाय जाओ रंग अबीर फिचकारी ले जाय जाओ के छी हमे छियै रंग अबीर फिचकारी बेचै वाला खोलू ने ढोका हमे छियै आ देखियौ आ मैया आ आ हम लेबे करबै पोरो साल देने रहियै ने कनिया बैस बैस हम पोरो साल आयल रहियै। रुकू रुकू मैया रुकू नहि यही पर बैठ लिअ ने, बैठ ले, भए गेलै भए गेलै बोलाबन ये हम हाँ दोसरो में जाके बैठल रहब। की भेल हाँ अबीर वाली एलै पिचकारी वाली बाप कते खुश से होली एले एते कते एते खुशी रहते लोग हाँ पोरो साल बौआ हम ही देने रहियै हाँ। होली में नहीं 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 हमे बुलिए बुलिए की के हेतै बेच जी? लै छियै रंग अबीर बुढ़वा छै रे बुढ़वा कतो हेतै आर लिअ ना अहाँ की की लेबै लिअ ला ना ने कनिया, की सब लेबै ला ने पसंद करू कोन पिचकारी लेबै ले दही मैया की की लेतो दही एकरा ये हमरा ये अहाँके पंप मारल बड़ नीक लगल हे कहाँ केना पंप मारे छै हाँ खोलू ए। हाँ टूटै ना ए, हाँ, ई दाम ठीक नहि रहतै। लेबै। पहिने हाँ। दाम क्या लेबै बौआ तब ई ई सब लेबै ई लेबै राख बड महग लंदन से आयल हाँ छै एबरी। सतिका है तो महग के पैसा के कमी नहीं छै मैया गे ई क्या के दाम दै छी एकर दाम छै 700 हाँ 700 ए, के खियाइ छी कथी हाला मुर्गी करे कर छौ? 700 एनंग दई के पिचकारी लेबै रंग एकदम को खिचुक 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 हाँ खने अरे दे बा रे टूटि जेतै बहुत महगा आयल छै चढ़ाई करे छियौ हाँ तऽ टाड़ा लेबही पहिने बात कर तब जा छियै 700 कहै छ जते कहै छै लिअ ने की हेतै कहले हमरा दूगो दऽ दे एगो हाँ। अहाँ खेबा कोन हाँ ई बड़का पंप वाला लिअ ने ई देखै छियै अपने बड़का मर्जी के बड़का दाम छै एक ए हजार बुढ़िया हर समय दाम 700। बढ़ाते जाइ छै धीरे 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 आइ कहियो नहि देखने टका के आँखि के बात नहि ने छै बुआ बड़ी दूर से आयल छै राखू। लंदन से आयल छै अगर अमेरिका से आयल छै अरे- चाइना से आयल छै सामान तोरा की ए बुझायल करै आप छै? बुझलियै सब विदेशी माल छियौ गो बाबू एबरी दे तऽ ओहो नहि जा दै छै एबरी दे घर में छलै पौरे साल के उड़ल तऽ से बेचै छै बड़ा समस्या बॉर्डर पूरे टाइट छौ पूरे टाइम नहि भैया। जा दै छै गे एते बड़का के मिला के कह ना छोटको एकर 1000 भेलो कनिया है 1000 कहबे के गेली गे। नहीं अहाँ नहीं, सुनू, एहिमे दाम नहीं छै, एकर हम छोड़े मिला के वाला। सबटा के दाम करू आ रंग कोन कोन लेबै से लिअ। हाँ, रंग ला ना, अबीरो छै, रंगो छै। हम ई हरियरका लेबो, पीला लेबो, भए गेल दुइटा। हाँ, तऽ 1000 एकर भेलो, 1000 एकर 2000, 2700। अरे मैया, तू अपनो दाम केना ठकि देने छी गे? नब्बे के नहि छै गो, ये सब बेसी हमरा भाड़े लागि गेलै लंदन, अमेरिका, चाइना जायमे। अरे मैया, एकटा बात कहू? अच्छा रहू, तू लंदन हम बाबू के चलि गेली? बोलबै जे हाँ, पैसा पैसा लामने छियै। लंदन में तऽ कहै छै लोक बड़का बड़का घर होइ छै। हे, हे, पैसो तऽ सब बुढ़बे के दए देने छै बाबूए के, जेबी में कहाँ छै? रे कलर बा, कहियो ना तोरा पैसा रहत रो चोरबा। चिंता नहि करू, हम बाबू के बोलबै छियै पैसा देबै। अहाँ गप करू ने, सब लेबै। नहीं नहीं, छोड़ दे, नहीं किनबो, बाबू के नहीं किन, नहीं पड़त। हे, बोलबै छियै पैसा लेबै, नहि देतै लहठी पकड़ के लए लेबै। आटे दऽ हमर दे। नाम जे कहबै तऽ मुड़ी मचल। हम अहाँके नाम बाबू गो जान घर में खा। बाबू, अरे आ जाओ। कनिया, तोरा बाबू के गला बोलबै। मैया राखो तऽ बुढ़बा बुढ़बा बड़ा मुँह लियौ ने, कपड़ पे हाथ छोड़ देबै। अरे मोर गया। हम बाजार जाइ छी, कथी लए चिकरै छी? बा बाजार जाइ छियै, अंगना में देखी रंग बिकै लेले, अबीर, फिचकारी। हाँ, तऽ रंग बिकल गेलै आ फिचकारी तऽ की भेलै? पैसा ला ने लेबै। हे, बाजार जाइ छियौ ना? ना एबो। नहि, एतऽ खुलो लेबै। छै, खुलो छै, हरियर का खुलो छै, एक दी एक गाल में देखी लगा तऽ दिया ना, देखी एना कते नीक छै बाबू, देखी। अच्छा रे, तो छै ढाल अरे पहले बात करना, हमर फिचकारी टूट जात ला। अच्छा, दाम जे छै फिक्स करना छी। हाँ। दाम करलकै या? अपने कर ली, हमर नाम के लिए अपने के लिए। दाम भए गेल छै। हँ, दाम भए गेल छै। दाम भए गेल छै। हँ। हाँ। कोन कोन सामान चॉइस करना छौ कन्या? बाबू जी, ई कहलकै कि 1000। सब लए एकर लियौ ने। 700। सब। एकर 700, ओहि रंग के दुईटा के 1000। 5500 पुरिया। ऐ जलम गोटी छै तोरा लग। ऐ पुरिया वाला में छै रंग। हाँ? पुरिया वाला रंग छै। ओ 700। ई 700। ई 700। हाँ। आ ई 1000 रुपया। 1000। हाँ, ओकरो 1000। आ ओ रंग? दुई एक पुरिया हजार। लेलकै हे, ई पुरिया लेलकै हे, ई पुरिया लेलकै हे, दुनू। हाँ। 5500, 500 कर 500 तऽ 1000 आ 2700। 2700। 700। कहाँ देखियो के सामान सब? देखै वाला नहि छै। आँखि तोरा सामान कमे सब सुझे छौ, कनि नीक से देखी। आजी गुजी बाजार से नहि एकर आयल कते छै। कहली 500? हाँ। ई कोइ देश के छियै? ई चाइना के। ई चाइना। आ ओ अमेरिका के छियै। आ ई? अमेरिका। आ ई? जापान के। लंदन। नहीं, लंदन के। हाँ। तो लंदन के आ ई? पिचकारी चलेबै। ई जापान से बड महग आयल छै, एना ओना हाँ, नहि हाँ। बुझियौ, हम एना ओना रंग नहि बेचै सब छी अभी। समय रे आ दिमाग पिचकारी। छ, ऊ 2000 आ कते 50 टका कहलको? 700। ऊ 250 टका के चीज नहि छै आ तकरा पाला तू में पहिले पैसा आग लगाबै पैसा तू छियै। लए लेलह सेटा तऽ आब कहै छै नहि कीन देबौ। पैसा लेलियै तऽ तोरा कहला पर पानि जकाँ भए दियै रे हैं? 200 के सामान छै कि नहि, तकरा 2022। तोरे चलतबा। कहिने एके सौ के छै। हे गे मैया, 50 चुप। टका के। तोरे चलतबा, हमरा कनिया से मिलान नहि रहै छै, तोरे चलतबा। कनिया से मिलान नहि रहै छौ। जा हमर कनिया। नीक बात कहै छियौ तऽ तोरा जे छै ए, धक्क की नहि नहि बजै। जाइ धिया पुता बर्द हे, बच्चा रखने। अहाँ बेचै वाला चाह अच्छा। बेसी बीच में नहि बाजू। बाबू बच्चा वाला से बैठल कम चल कनि जेबै। फ्री का धान एगो, आबै छै, लुटा तू दिया। बाप छी कि हमर काल छी? कसम। आ, फ्री का धान हमही मांगे चल। रे, एकरा तू नहि चिन्है छी। ए मिथिलांचल में एक नंबर नहि के चिन्है ठकुरिया छै, जे 5 टका के सामान छै ओकरा 1500 के छै, जे 1500 देखी, के सामान उछलै छै छै केना, देखी। ओकरा 5000 हाँ, कहै बुढ़बा छै। अपने 50 टका के नारियल 10 टका में लए गेलै ठकि के से। हमरा लग पैसा तैसा नहि छै। पैसा दहो ने। जे पैसा देने रहै बैंक में राखि देलियै, उठाबै लए जाइते छै। ना, हम लेबे करबै। नहि लेता एखन। चुप रह। बाजार से- बाबू, देखी कनिया काने छै हमर, देखी तू। बाजार से ना ना एबो। नहि नहि लेबो बाजार में तऽ चुप बाबू हमर, चुप, तू नहि कानी ओ बाप। लाज नहि तऽ बाप करे। ए, ओते धान राख के की बाप करबी? के धिया सामने पुता मे के कीन ने कोना जाए। की करैत रहै छी, हमरा देखै छी तऽ ए तऽ लोर नहि पचबै, कनिया के काने देबै। एहन ने गिरलो लोर जे पूरे मिथिलांचल मे होइ छौ शोर। शोर के आ जेतो मिथिला कान तो हमर बहुत। एक नंबर के ठकनिया हमरा बुढ़िया बैठल छै। के दाम लिअ ने यौ। ई रूप से नहि दसनी के तोरो के नहि चिल्ली। एकर पैसा दही ने तू। अरे आज से नहि अतने टा से चिन्है छियौ, मिथिलांचल के पूरे के ठकै बाली कनिया छै ई। कनि नहि। बुढ़बा बड़ा टटायल छै, कनि कमे में दए देने गए, हमरा बड़ से 100 रुपया कम कए देबै कनिया। बाबूजी, 100 टका कम कर देलकै, 100 टका। हमरा लखन 1 टका नहि छै, 1 टका नहि। भिखमंगा बनि जा। बेसी भीख मंगा का- भीख का मंगा ना? तो तोहर बाप तोहर ताता तोहर करे जे करे, तोहर देखो, मौसी, करे जे करे, तोहर देखो। पीसा। भीख ए, मंगा- पैसा धर भीख ओकर। मंगा के कुल खन्ना ए, छै अपना ओते बुल हेगे, हेगे, ले, हमरा अंगना में ले, ले, जो। नहीं ना जो मैया जो हटे, ए, 5 टका के चीज के 1500 ए। पैसा बुझै छी हमरा का कथी घास छिले वाला तोरा न ए, दे तू पूरा जता टका ए, तोरा ऐसा निकाह बस, बड़ मजे छै। ए, टका धर ले, ले जल्दी हम नहीं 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 लेते लेबै सबटा लेबै भाग, नहीं लेते की कन्या और से हम निकाह नहीं कहते कनिया हम नहीं जकर कनिया तो अरे हमर बौआ के कन्या हमर हाँ, पुतोह नहीं, हम और नहीं, से हमरा निकाह निकाह चीज लाब देबो बाजार से ई ठकिनिया बुढ़िया छियै छै हमरा ए, जल्दी, हमरा दुआर पर से ना फाटत। जल्दी, अरे देख, जल्दी चल जा। लाबला छौ तब आयल छौ, हमरा पास नहि हमरा- आँखि के हाँ। बकरी भागि देबौ। जहिना चिन्हा नहि छियै हमरा। जहिना एलियै ना ओहिना अपने जा सकै हमरा छियै। धाक नहि देखो। धाक नहि अपने जते जल्दी भऽ आ ओते सकैया कला बढ़ देलियै पैसा ला हमर। ई लिअ ए, हमर चीज हम हमर लेबे करबै। बेटा पुतोह नहि बुझै छै तऽ हमहूँ बुझले लै छियै ई 5 टका के चीज 500 के चीज 1500 तोहर मुँह बड़ी 5 टका के चोक चीज 700 मुँह जे चोक छौ ने, चल, चल। बहिन के बच्चा पुत के राखिए तऽ नीक से हमरा बाबूजी ई बुझते बुझते ओकरा कुपोषण भए गेल छै हँ कुपोषण भए गेल छै इएह कमा कऽ खियलकै और बूढ़ हेतै तऽ एकरा अथी के जल्दी गोली खिया के मारि जा देबै जा एहिठिना से हमरा कबर अरे वाह। देखै छी ने नहि केना केना लेतै। करै छै नहि लेतै निकल निकल एहिठिना से निकल केहन चोक लगैया अच्छा तोहर मुँह बड़ नीक छै जा ओ नहि बेचिह आब नीक हमर लागै चीज छौ हम ने तोरा बेचबे करबै। तू हमरा आँखि लए लाबै छै हाथ में तोरा- आँखि उनटबी आँखि में गौरी भरि ए फेर हमरा आँखि लंगड़ी नहि देखाब लाब लगा चल। हम अपना धिया पुता के नहि सोचबै की करबै धान के लुटा दियै तऽ हम चलि जेतै तऽ 5 टका के चीज में 15 टका बेहा दियै बेहा एक दियै। नंबर के रगड़ी हम की खाना ले करियै? ना हम की करियै? 1000 के चीज के समझ जा ए, तू मुँह चुप के कर। चोखा छौ। ए चुपचाप चल जा चुपचाप चल। देखै छी आब काने छै ने हम बाप जवान कहियो नहि देखने है जाना जा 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 ने यहाँ अरे कीन लही आबै चलू आगा अंगना में लाब जा। लऽ कऽ तब ने एलियौ। लाभ लऽ नहि लेबै हजूर नहि जाओ लेबै। जाओ यहाँ जा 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 ओने में फेर हे फेर हमरा से लड़ाई नहि कर कोन उपाय करबै आब ई दुनू भरिसक भाइये छलै भिन्न भेल छै नहि लेलकै आब ई अरिया हमरा एहि सप्तरी नेपालमे लोक बुझि गेलै जे ई बुढ़िया ठकहरबी छै पोरका 2 लाख टका हम कमेने रहियै अभी 50ओमे हमरा धनसेन छै दिमाग तऽ हमरा लगबऽ पड़तै आब एते सामान छै केना पैसा ऊपर करबै हम से नहि तऽ काल्हि सखड़ा जेबै सखड़ासँ नियोर जेबै नरेन्द्रपुरमे गाड़ी पकड़बै मोतिहारी छपरा झंझारपुर भूतिएल सब बेचैके शुरू कए देबै फेर ओते दिमाग लगेबै हम सठेसँ हम बेच कऽ इंडियासँ ओते पैसा ऊपर कए लेबै ओते दिमाग छै रूप सुनैर तोरा का दूध पिया बच्चा छी राज नहि छौ चल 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 ने निकाल लाबि देबा चल निकाल लाबि देबै हे भगवान हेलो, चल ने चल ने चल नहीं काली तू गो निकाल लाबि देबो दूध पिया बच्चा एहन धिया पुता जे भए जेतै 16 दूना 8 तऽ 16 सालमे जो धान छै ओहो बिलटा देतै आ होरियेमे सैटा लगा देतै जेना इएह कहियो देखने रहै नैहरामे कि नहि देखने रहै।